आज सुबह से की बात छै, एकोटा कार ही नहि आयल छै। नहि तऽ सब दिन तऽ ई टाइम तक तऽ बाप रे बाप भीड़ लग गेल छलियै हमारे लग, आर आज एकोटा कार नहि आयल छै। की बात छै, नहि छै? चेला चपर सबके एतेक दिन दिन कम किया भए जाइ छै? अगर एना भए जेतै तऽ फिर बाबाके रोजी रोटी केना चलतै? अच्छा देखै छी तब तक ध्यान करके, अगर इस बीच में कोई आबि जाए। गुरुदेव, अहाँके रहते हुए हम एना रहबै? कहू, एकोटा कारनी अभी तक नहि भेजल छी। अगर अहाँ अगर कारनी नहि भेजबै तऽ अहाँके चेलाके पेट केना भरतै? आ हमर अगर पेट नहि भरतै तऽ हम अहाँके केना पूजा करब बाबा? बाबा जी गोर लागै छी। ओहो, आबि गेलै बाबा, आबि गेलै। अहाँ तऽ बोलते बोलते सुनलियै बाबा। प्रणाम बाबा। गोर लागै छी। खुश रहो, खुश रहो। बैठू बैठू बैठू, बैसल जाए, एक हाथ में आबि जाउ। बैठू। चप्पलो नहि खोलू ना। बाप रे बाप, स्थान में अहाँके चप्पल पहिन के आबै गलती छै। भऽ गेल बाबा, गलती। की समस्या छै? केकर समस्या छै? हिनका समस्या छै, हमर ननद के। हिनकर? अच्छा, की बात छै बच्चा? एकरा पढ़े लिखे मे मन नहि लगै छै। पढ़े लिखे में मन नहि लगै छै? हाँ। एकरा तऽ कबड्डी 5 माटे 6 माटे परीक्षा देलकै, मैट्रिक में फेल भऽ जाए। हाँ बाबा, हमर अच्छा, बहिन रुकू, छै। हम अखनी 1 मिनट में सब एकर भविष्यवाणी बता देब। अरे सुनू ना, पढ़े लिखे ला कहै छियै तब खेले कूदे ला चल जाए है। सब रुको ना, हम अपने बोल, तोरा बज देबी, तू बज देबी तऽ फिर बाबा कथी बज? पढ़ऽ के मने नहि करै छै तऽ केना पढ़ी? कथी ला नहि पढ़बी? बाबा मतलब की देखै छियै भेलै? बाबा, हमरा से मुँह लगाबे है। भविष्यवाणी हम अपने करब और अपने से हम सब तोरा बतेब। खाली भरि दिन खाए के आ खिलाए के मन होइ छै बाबा। भाई के तऽ इज्जते नहि करे है कनको सनी। आय शादी बियाह केना हम करेबै की? आय बाबू माय के गुजरे के बाद सब भार हमरे ऊपर आ गेल है। केना केना पाल पोस के अथी कर लिए। कनी बढ़िया से देख लियौ बाबा। देख लै छी, देख लै छी। जय माँ काली, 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 माँ काली, काली, माँ काली, माँ काली। की नाम छलै यार? ललिया। एकरा तऽ पढ़े में मन नहीं लगै छै। हाँ बाबा। हाँ, एको रत्ती नहि। अरे पढ़े ला खेल कूद करे ला अगर छोड़ देबी तऽ भरि दिन खेलते रहतै। हाँ, अगने अगने बबुआ तीन छी चार गो डर छौरी जवान। डेली आबै छै एकरा घर में बजबै ला। हाँ हाँ। हाँ, ओकरा संगे खेलै छै। बड़का बड़का मर्दवा के संगे कबड्डी कबड्डी खेलै छै। हाँ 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 हाँ। बड़का बड़का मर्दवा के उठा उठा देखै के छी, बजा शादी रहे छै। करेला हो गेलै। हाँ, आ जब कबड्डी जमाना खेलतै। कितना समझाते समझाते दिन समय खराब है। आब दिन दुनिया समाज खराब छै बौआ। हाँ, तू कोनो बड़का तरह भए के गेलै, देही अखनी नहीं आब हो जेतै कबड्डी तऽ खेले के छै। उ बड़का बड़का जवान जवान छोरा सब दारू पी के आबै छै, ओकरा संगे तू जे खेलै छी हाँ। कबड्डी कबड्डी कहू। अब उ लोग के नहि दारू हमरा पी के बाद पढ़ऽ मे मन नहि लगै छै तऽ हम की करी? कोनो मारे पीटे वाला है जे मारिए पीटिए, बताउ ना बाबा। बात करै छै। जानवर छै कि समाज जादे तऽ इंसान छै तऽ बात बढ़िया से कनको सनी दिमागे की नहीं है एकरा खिलेलियै पास। हिनका? समझात समझाते तऽ हमर मुँह खराब भऽ गेल। आ जो जवान भेलै शादी बियाह होतै, आ ढल्ली नियर सब दिन करतै तऽ के शादी करतै एकरा से? हेतै हेतै। न पढ़े न बादाम सब लिखे। खिलबै छियै कि बुद्धि बढ़तै। की की नहि खिलेलियै एकरा? बादाम, पिस्ता, काजू, अखरोट, कथी कथी कहै छियै, जे कहै से हम दिला के दै छियै, आ तब ई हाल है। देखै हमरा छियै खाली खिला पिला। खाए के खिलाए के मन होइ छै, पढ़ऽ के खाय मन काल में तऽ पढ़बी दिन नहि में तऽ तऽ 8 केना बार खाइ छौ। आँय? हाँ, दिन में 8 खाय बार। में कोई दिक्कत नहीं, कोई खाय कमी पिए नहीं। में तऽ बहुत अच्छा खाय है। दियौ सुते दियौ ओमे ठीक छै। हाँ। अग्नि अग्नि जो छिछियाए है बौआए है, आ छोरा मर्दावा सबके साथे खेले, दिन समय खराब है, कोई तरह के बात होते तो के देखते? आप तो बाप माय हमर नहीं है जे देखते। आ घरो के एगो कामो नहि करै छै बाबा। न हमरा गोदाने है एक रत्ती, न अपन भौजाई के गोदाने है। हाँ, नहि गुजारै छियौ। कहिया बहुत पोता कहलियौ जे? तो बहुत पता नहीं कली तऽ कहिया तू हमर बात कर रखै छी? तोरा कहै छै नहीं जाय ला केकरो अंगना तऽ कथी ला जाइ छै? देखै छियै बाबा मुँह लगा दे। बजाबऽ आबै छी तऽ ने जाइ छी एकरा बाबा। कोनो ऐसन जड़ी बटी दियौ जेकर दिमाग कनि स्थिर रहे, हमर सबके बात करे, अपन घर द्वार खाना उना पढ़े बनबै में के कनी सीख। तेज हो जाए। एकर भौजाई कहिया से कहे कि खाना बनावे के सिखलू, ससुराल जायब तऽ की पकेबै की खिलेबै। ओ सब में तऽ मन नहि लागै, ओ सब सिखबे के छै ना तोरा खाना उना बना। आज छोड़ के काल अखनी माय के घर में छी, जखनी तू चल जेबी ओतऽ ससुराल में तखनी की करबी? तखनी भौजाइये के लेके घूमते। नाम के कर खराब हेतै तोर घर द्वार के हेतै ना बच्चा। नहीं रे, भौजाइये के लेके जेबी ना साथे ससुराल में? हम केना लेके जेबै, हमरा पढ़ऽ मे मन नहि लगै। पढ़े चलो में ठीक छै, मन लग जेतै। एकर हम बढ़िया से झाड़ फूक कर दै कनी छी। कऽ दियौ बढ़िया से झाड़ फूक। बड़ उम्मीद आशा लगा के लिए हम बाबा, भटकते भटकते जब की पढ़ै कहब छी तऽ फेले हो जाइ छी, जब पढ़ै छी तऽ फेले भऽ जाइ छी, तऽ कथी ला पढ़ी? जे तऽ तू मन लगा के पढ़बी तखने ने पास होबी। हाँ से बता ना हमरा। दूर चलिए बाबा, कनी अच्छा से झाड़ फूक। बहुत भेजेतै उम्मीद लगा के भेजेतै लिए। सब कर देबै, एतै भेजेतै सर। हमर बाबा के गुरुदेव के सबके बजै छी, एखनी एकर माथा घुमा देबै, सब ठीक भए जेतै। एकर खेल कूद सब दिमाग से हटि दे दियौ जल्दी से बाबा। अहाँ सब जाउ कनी साइड में जाउ। साइड में। हाँ, साइड में जाउ। साइड में किया बाबा? आब गुरुदेव अयतै एकरा शरीरमे समेतै तखनी एकरा तू सब सम्हाल नहि पेबी। उठा के तू सबके बजार सकै छौ, तोरो शरीरमे घुस सकै छौ, तखनी हम कुछ नहि कर से सकै। बात है बाबा। हमर गुरुदेव छै, ओकरा आगे में हमरो नहि चलै छै, तऽ तू सब की छै बच्चा। की करबै चल। ठीक छै तऽ बाबा। साइड में जाओ, बजा लेब जब एकर इलाज हाँ भऽ हम जेतै, तोरा बजा कनि लेब। हटि जाइ छी। हाँ हाँ जाओ, आ कनि बढ़िया से इलाज कनि करू। ओ सामने वाला द्वारी छै, ओतऽ जाके बैस। बाबा हे बढ़िया कनि से। ठीक हाँ, से एकदम देखबै। भेज देतै, बड़ ठीक। उम्मीद लगा के एली अहाँके आशा पास। लगा के लिया है ना। आशा लगा के एली तऽ सब पूरा हेतै बच्चा। ठीक छै बाबा, चलू। अरे घर खुशहाल तऽ सब खुशहाल, घरे नहि हमर खुशहाल हेतै। चलू ने। चल कनि देख लेबै। आबो बच्चा सुतू तऽ एतऽ। हम एतऽ सुतऽ नहि एलियै। इलाज करबै छी ना तोर, इलाज करबै तब ना, इलाज करे ला आयल छी कि ना? तऽ सुता के इलाज करबै बाबा? आब देखियौ जेहन जे बीमारी रहै छै तेहन ना इलाज करे पड़तै। पहिले तोरा सुते के आदत छौ, खाय के बाद सुतै छी, ओकरा इलाज करबो, तकर बाद तू खेल कूद एतऽ करै छी। सुतियै? हाँ एतै सुतू, आराम से निमन से सुतू। हम पहिले तोरा जाँच कर लै छी। जय गुरुदेव। जय हो गुरुदेव, आबि जाउ आबि जाउ गुरुदेव। बुझाइए हमर दवा काट कर ले सुति गेल छै। अखनी मौका छै, ओ सबके भगा देलियै, कनि हमहूँ अपना हाथ साफ कर लै छी। थोड़े नींद में कुछ पता पैतै जे कथी भेलै। बाप रे बाप, कते सुन्दर छै। बाबा ई की करै छी? इलाज करै छी। एना इलाज कोन होइ छै? आ, तू सुतू ना, तू सुतू ना, ना। सुतू, सुतू ना, इलाज कर दै ना छी तोरा। बाबा, तू सुतू ना ना, हमरा जाय दी। इलाज कर दै छी। आई, कथी भेलै? पहिले सुनू ना, सुनू ना। अरे बाप, कथी कहै छलै? अरे बाप, इलाज करबै छी हमरा यौ। पट्टा के ऊपर से चढ़ि गेल छल। इलाज करबै छी। अरे बाबू, अरे जाके इलाज करै छलै हौ, इलाज करै छौ। बाप रे बाप, बाप रे बाप, बाप रे बाप, इलाज करै छलै। अरे टुटकी वाला। चुप ना, नहि कानू। पंडित बाबा भागि गेल। अहाँ कहै छी नहि चलते, मन लगा के पढ़ू घरे पर। भैया एकटा बात कहियो। हाँ बोल। हमरा ई मन के बदमाशी छी, हम देखलियै? अपना मन से नहीं पढ़ऽ चाहै छियै। इहे सब ने कहै छलियै कि मन के बदमाशी है। हाँ लेकिन तो सब हमर गार्जियन छ, तोरा सबके जे कहलियो कि हमरा पढ़ऽ में मन नहीं लगैया, तऽ अपना जनते देखा सुना खुआ पिया सब किछो कैलू। ई तोरा कथी में कमी देलियो हन से लेकिन बता ना। देखो, एकटा झूठ बाजे के चलते आई हमरा इज्जत चलि जैती बाबा। केकरो हमरा मुंह संगे देखावे लायक रहती रह हम से बता ना तू। ठीके हाँ? कहलौ। तोरा कथी में कमी नहीं देलियो हन से बता। इंसान अगर ठान लेती कि हमरा ई काज कऽ लेबे के छै तऽ ओ कऽ लेती। एहि लेल कि इंसान से बढ़ के दुनिया में किछो नहीं छै। आज जे तू मन लगा के पढ़ते लिखते रहता ई दिन एते हमर- बड़का दुनिया तऽ आइ इंसाने चला रहल छी ने। जो हम चाहि लेबै कि हम कोई चीज रट के पढ़ के याद कऽ के अगर पढ़ाई लिखाई हर चीज पूरा कऽ सकी तऽ हम कऽ सकै छी, लेकिन हमर मने के बदमाशी चलैया। ठीक छै दाइ, अहाँ जे आइ के बाद चाहै छी मन से लगा करू। के पढ़बी ना। कतो खर्चा होतै तऽ नहीं ना हमसब जब दै ला- अंगने अंगने खेले। चल। नहीं, अब हम मन लगा के पढ़बै, हम चलू, कोइ खेलबाक नहीं नहि देखलै। करबै। नहीं नहीं कोई नहीं है, चल।